जाइ छियै छोड़ाके कहबै रमखेलनाके जे केना छौ बौरे की छौ हमरा तऽ ठकैएके मन यऽ आ ओ जेना करे। बाप रे बाप, छन रे रमखेलना, अरे छ रे घर में छी न रे रमखेलना छे रे। के छिया हो काम करै छियै के छिया? हे रे बौ, एम्हर सुन एम्हर सुन, एकटा गप ये करै लए। और बाबा गो। हाँ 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 हाँ। प्रणाम प्रणाम आ प्रणाम। खुश रह खुश रह खुश रह। बाप रे बाप। बाबा। हाँ अच्छा राख कुर्सी ओना। हेरो बौ, पहिने गप कए ले तऽ बैठे के उठे के तऽ छेबे करे बौरे। नहीं तो 2 साल जब भए गेलो बाबा गो। हाँ। बुढ़वा जब मरले या संपिंडन दिना या पूजा पाठ के लिए। हाँ हाँ। तै दिन से तोरा यह भेलो फुर्सत हमरा बरे द्वार पाबै। बाप रे। कोनो चीज के कमी देना रहियो। नहीं नहीं बाप रे, तू तऽ तते दान दक्षिणा देले ना, हमरा तऽ परिपूर्ण भऽ गेल। मन अघा गेलो तब तो पूरे छोड़ देली ना। लेकिन बौरे एकेटा गप रहि गेल छौ। की रहि गेलो? तोरा बाबू के मरला 2 साल भेलो। भेले ना? भेलो। भेले भेल छै। तऽ या से लियो आइ तक द्वार पर। तोरा एबे ने केलह तब से रहता तऽ हम तऽ कहि हम ई गप कहै छियौ तोरा, रे तोहर भैंस बियाल छौ। हाँ। छौ ने बियाल? हाँ, बियाल छै। गुजरतिया। हाँ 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 हाँ। तऽ बौरे सुन, सबसँ मूल पॉइंट ई छै जे तोहर बाबू हमरा आइ 8-9 रोज से आबि रहल छौ। उ कथी लाबै छौ? बाप रे बाप, दान दहेज में तऽ तू कमी नहीं केलही। तोरा तऽ बुझले छै ई बात। हरिओम नमः शिवाय, हरिओम बुझल छै। नमः शिवाय। हाँ हाँ हाँ। हमर कनिया कतबो कहलकै एते नहि दिअ बाबाजी का। हाँ। मानल यऽ? नहीं नहीं, तू तऽ पूरा देल, 2 कट्ठा खेतो देल आ सब कुछ देल। लेकिन एकटा बात कहै छियौ, तोहर बाबूजी 5-7 रोज से आबि रहल छौ, लेकिन हमरा एकेटा बात छै जे कहै छै जे हो जा तू हमर बेटा के या हमरे किनला भैंस। बाबा। हाँ। बुढ़वा हमर नीके छौ ने? बाप रे बाप, नीके नहीं कह बाप। एते एते मोट करे तबे। लेकिन सुखा के सौंठी भए गेल छौ। हैया मरू केना भए गेलै? हम कहै छियै ने, 5-7 रोज से वएह कहै लए आबै छै जे सुखा के सौंठी एहि दुआरे भए गेल छै। हाँ। जे बेचारा के दूध दही ओहिठिना नहि भेटै छै। साफे ना? साफे नहि। ताहि दुआरे से बहे कहलकै जो अपन बाबा से ओकरा कहबै जे भैंस हमर बेटाके दए देतै, अहाँके दए दे तऽ अहाँ जे दूध खेबै हमरा स्वर्गमे प्राप्ति हैत, से कहलकै। लड़ लड़ बोल नहि करैया। बाप रे, सुखा के सोंठे भए गेल बाप। आना औना नहि होइ छै लड़ल। साफे नहि लड़ल होइ छै, बुझियौ तऽ मरलो पर ओकरा बुझियौ नहि जियत। कुछ दिन के मालिक छै। कुछ दिन के मालिक मात्र या उ न तक साफ है सुडा हापिस। बाप रे, तब तऽ यौ एहन वाला बात छै तऽ धन राखि हम की करबै? हाँ। ए कोनो चीज के बुढ़वा के मकान गाछ बांस फुलबाड़। हाँ। कनिया के 2 दांत के हमरा सूत तोड़ी के तेल क्या देना है ना? क्या हाँ, देना छै? तब हाँ? फिर कोनो चीज के गुजरातिया भैंस दरवाजा पर ठीके छै। तो छै ना? हाँ? आ जब बुढ़वा एखनी मरलो पर जे नहि जिए वाला छै। हाँ, हाँ। की करऽ पड़तै से कहू। उ भैंस हमरा दान दए दिअ, उ भैंस के दूध हम खेबै, स्वर्ग में प्राप्ति ओकरा हेतै। हेतै? हेतै। एके गो ने भैंस कहलक? हाँ, एके गो भैंस। हे तेरी वाला, तखने डायरेक्टे कहि दै छियै तऽ हम डायरेक्ट अहाँके दए देतू यौ। तऽ चलू। कोनो चीज के उ कमी छै हमरा हमरा। दऽ दिअ। यौ। आ उ हम अहाँके जे छै से यौ यौ चोटे हम दए दै छियै बुढ़वा के, लेकिन हे भैंस तऽ देबे करबै। हाँ हाँ, दिअ पड़तौ ने तोरा। बढ़िया जोगा दे, लेकिन हे हाँ। एकटा बात बुझि ले। की? बुढ़वा के कोनो प्रकार के दिक्कत भए गेलो। हे हम छियै ने। डायरेक्ट नहीं हम ओहि जगह पर जाके तोरा हम कहलियो तब तू कहना रही है। तू हमरा भैंस दऽ दिअ अपने, आ हम जे बुढ़वा के दूध खिएबै ने। हाँ। तऽ बुढ़वा तऽ कहै छै कि जे कोन न कोन स्टाइल में लड़तै। लए गेली। हाँ। लए दऽ लिअ। दिअ, दऽ दिअ हमरा एकेटा भैंस। भैंस यौ बुढ़वा खातिर तऽ 5टा भैंस, हम 5 बीघा जमीन, जी जी, 10 गो गाछ के तऽ ताकबे जी, ने जी, करै दऽ छै, ओ दिअ। तऽ एकेटा कहलक लए जाओ। लगैया की दूध? हाँ। बाप रे, ई बाते नहीं पूछू। बाल्टीन का बाल्टीन। 4-5 बाल्टीन में हाँ, तो कहुना ठीक नहीं है। चल बाबू चल। जा चल। चल ए चल, चल, चल। बुढ़वा के चल, तो चल, चल। दूध बढ़िया चल, से चल, चल, लगिया। चल, चल, बुढ़वा चल। दुबरायल छै, लापट लगै छै। हाँ हाँ हाँ। ध्यान नहीं छै तै पर। हमर भैंस आई भुखले हेतै। आगो भगो। भैंस कहाँ छै दुआर पर? खोल के न दए ले चरै ल। हम कहलियै जाइ छी भूसी आनै ल, भैंस के खोल के दए ले चरै ल। यौ कोना छै यौ? सुनै नहि चलि एलियै। चलि एलियै। भैंस की भेलै? भैंस चरल दए एलियै कतौ? कनि रसे सब बजनु चढ़ले रहै छियै, ओते किए गिरल? भैंस सबसँ हमर प्यारा भैंस छै, से बुझै छै? भैंस के दोहै छै, दूध खाइ छै, गारै छै हमे, आँय? घास छिलल जाइ छै हमे, भूसी आन छै, कुट्टी काटै छै हमे, आँय? तऽ भैंस अहाँ कतऽ देलियै खोलि कऽ? हमरो बजत देबै। हाँ, भैंस कहू। तऽ यहाँ राखने छियै, यहाँ खिबै पीबै छी। तऽ हमर भैंस के लिए की से? भेलै की से बुझलियै? कथी भेल कहबै तऽ ने बुझबै? खाली कहै छै बुझलियै बुझलियै। बुढ़वा केहन मटकर टटकर रे। बुढ़वा? हाँ। सुखि कऽ आइ काल्हि एहिना छै, लक लक करै छै, लड़ै छै तऽ लापट लगे। कोन बुढ़वा दे बात करै छै? और बुढ़वा नहि, हमर बाप आ अहाँके ससुर। एको बाको हमर अहाँके बाप हमर ससुर, ओकरा तऽ 2 साल मरला भए गेलै। मरियो के बुझियो 3-4 दिन के मालिक छै ओ, मात्रे उ नहि जियत या के मरियो के। एहन बुद्धि देलकौ तोरा? की गेल हमर भैंस ते? भैंस जल्दी देखा, भैंस देखा। बाबाजी नहि आयल रहे? कोन बाबाजी आयल रहे? जे श्राद्ध करबै लए आयल रहे बाबा। पंडित जी? हाँ, बाबा, बाबा भगवानक पूजा। बाबा, ओकरा 4टा लटकल रहे से डाबा। कहलकै रे बौआ, सुनि की लिअ। कहलकै? से डायरेक्ट तोहर बाप एलो हमरा लग, आइ 8 दिन से कल नहि हुआ दै छौ। सपना में आयल रहे? डायरेक्ट आयल रहे, तऽ हमरा बजे ने दै छियै। डायरेक्ट कहू तऽ। कहलकै, डायरेक्ट एलो हमरा, कहलको तोहर बाप आइ 8 दिन से सुतऽ बैठऽ नहि दै छौ, कतौ नहि जा दै छौ। से बाप तोहर कहलको अहिना छौ बस सुखि कऽ के बुढ़वा तऽ केहन मर। हमर बुढ़वा के तऽ 2 साल मरला भए गेलै, अहिना छै सुखि कऽ छै, कुछ छै, ओकरा से कोन मतलब छै? कहलकै दुआर पर ओ गुजरतिया भैंस बियाल छै। उ भैंस ले लागत तू हमरा बेटा से, धन संपत्ति कमी नहीं छै हमर बेटा के। ओ उ भैंस दूध दए- ये तो यहाँ खेबही बाबा। बाबा कहलकै, बुढ़वा कहलकै बाबा के। हँ, बुझि गेलियै। अपने बाबा महाराज जे ई भैंस के दूध खेबै तऽ डायरेक्ट एतऽ हम मोटेबै, एहन वाला बात रहे। कहू तऽ कोन चीज बुढ़वा कमी रखने ये? एकटा से भैंसे तऽ दए देलियै बुझलियै तऽ की भए कमी गेलै? नहि रखने छै, मगर अहाँके दिमाग मे अथी नहि छै, से बुझलियै? से ओ बाबाजी आयल रहै ठकै लए अहाँके। बाभन लोभी बाभन छै ओ, थाइए से घरो संपत्ति अहाँके ठकि कऽ लए कऽ चलि जायत। अहाँ दानेपुर मे दए देबै। ओतबो दिमाग नहि रखलियै अहाँ। भैंस के ठकि कऽ ओ लए गेलै, से देखलियै से? उ केना के ठकलक? ओ दूध खेतै तऽ हमर ससुर होतै हँ, बिहार कहलकै, बिहार बात ओतऽ कहलकै। मोटेतै। के कहलक अहाँके मोटेतै? बाबाजीए कहलक, बाबा। बाबाजीए कहलक करै छै। कोनो हे, आब कोनो रास्ता लगा दिए। रास्ता लगाबी? एकदम पढ़ै लए बखत में तऽ अहाँके गज्जल में घुच्चा घुच्चा खेलै लए रास्ता लगा दियौ। जते कए के जीत के लाबै छली। चलू, हम जाइ छी, चलू। की कहबै से हमरा की कहू। कहबै? सुनू की कहै छी अहाँके। बाबाजी लग जेबै ने? सुनी जा पड़त। तऽ सुनू की कहै छी अहाँके हाँ, से। की कहबै बुढ़वा के से हमरा कहबै बाबाजी के। बाबाजी कहब हाँ से हमर बुढ़वा एते दूध खेलकै ने, मोटा के गोय भए गेल छै। चलऽ नहि सकै छै। पेट में कीड़ा भए गेल छै। बुझलियै? से हमर बुढ़वा कहलकै, हमरा 7 दिन से सपना में आबै छै, एलै। डायरेक्टे कहबै, सपना के नाम कहबै तऽ फेर उ बड़ी तेज बाबा। तऽ कहब अहाँ हमरा लग डायरेक्टे हमर बाबूजी एलै। हमरा कहलकै पेट में हमरा कीड़ा भए गेल छै। उ दवाई कहै छै ने बेटा। मेटासिल, मेटासिल, हाँ। उ एके मोना कहलकै जे पिया देबै ने बाबाजी के। बाबाजी के, तब उ हमर पेट में का कीड़ा सब मरि जेतै, बुझलियै? तब दए देतै। तब सही भए जेतै। भैंस दए देब। भैंसे दए देतै। देखू ने, चलू ने, देखै छी। सब भैंस दए देतै, भैंसे दए देतै। जा, जा। चल, हमरो जाय पड़तै, अहाँके संग नहि हम हैत। असगर नहि जाब। बाबाजी कम तेज नहि छै, जिला जवा जोति के खाइ छै ओ। हमरा गोदाम तऽ यहाँ रहबै तऽ कम आशा ओ रहतै। भी छै, चलू आइए तऽ बिसरिए के ने जेतै लोक के ठकै के लेल ने। उन सागर जय कपीश तिहु सागर। जय श्री राम, जय श्री राम, राम जय श्री राम, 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 जय श्री राम। बाबा गो। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री बाबा। राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। बाबा गो। हाँ। गोर लगै छियौ। आ निकेरा, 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 रम खेलना। 10-12 दिन पर एलियै से नहि बुझली? नहि नहि, चिन्ह गेलियो। मतलब की कहै छै जे दल देलियै ला? दल नहि देबौ। तऽ? एहिमे बड़का बात छै। की छै? बुढ़वा हमरा देखी डायरेक्ट के आयल रहै गो। तोरा? हमरा, जहिया से तू ओहिठिना से भैंस लाबली ने, डायरेक्ट के बुढ़वा आयल रहै। बाप रे बाप, बुढ़वा तोरा आयल रह? बुझा पड़ै छै भेद लागि गेलै एहिमे कोनो ने कोनो। की कहली बाबा गो? नहि नहि, अपने कोनो सोचै छियै। बुढ़वा आयल रहो? कनियो आयल छै हमर। कनिया छ? हाँ, आई आई। अरे बाप रे बाप रे, ओकरा कथी ले लावली बहु रे? रे ओकरा कथी ले लावली रे? उ तो महा अपने ज्ञानी लोग कनिया, बाप रे बाप। बाबा, तू कोनो कम जानै छी? नहीं, हम पूरा जानै बेसी छी। जानै छी तऽ बेसी जाने वाली के लाबऽ पड़तै ने, हम तऽ नहि बुझै छियौ। बुझि गेलिए। बुढ़वा। तू जे बजै छी ने, आब हम बुझि गेलिए। नहि कोनो न बुझली। कोनो बाबा भेद को नहि। गोर लागे छौ। आ सदा सुहागन रह, सदा सुहागन रह। बुढ़वा डायरेक्ट एलो। तोरा? आइ 4 दिन से हमरा कहै छै रे बुआ। लेकिन पंडित जी, एकटा बात छै। की? प्रगति बड केलकै बुढ़वा। केलकै ने, पूरा दूध दही खा के मोटा ने गेल, मोटा गेल अहाँके ससुर कनिया। एते मोटा गेलै, चलो न सकै छै। ए, चलो नहि सकै कनिया छै। के छोड़ि दियौ बाबा, तऽ हमरा कहू। एते एते मोट कहिया। बुढ़वा। जांग में काछ लगै छै, लड़ै छै। बुढ़वा के। आइ 3 दिन से एकटा बात भए गेल। की भेल? घैला के घैला, घैला के घैला निकलै। घैला के घैला निकलै छै? उ तऽ बुढ़वा हमरा ने कहना चाही। हमरा ले एलै डायरेक्टे हे बौआ। हम्म हम्म दूध पंडित कते खेलको, गदरा दूध। कीड़ा पेट में फैर गेलो। खद खद करै छै। कहलकै बौआ रे, ना। एक मोना मेटासिड। आए मेटासिड? हाँ। जजमान, जजमान, अरे सुनू ने, कहै छी। सुनू, कहै अरे छी। सुनू। बाबा। आइ पता चलल। अरे सुनू, अरे सुनू, कहै छी हम अहाँके, कहै छी, नहि नहि नहि, नहि, अपने- भैंस अहाँ लऽ जाओ, देखियौ, लऽ जाओ। ए, सुनू, अहाँ जल्दी करू, भैंस जल्दी करू, अपने जल्दी कनि करू। भैंस लऽ जाओ अपने। बुढ़वा के आओ। बात छै, बुझलियै? नहि छोड़ू, नहि छोड़ू। जल्दी करू। भैंस अहाँ लऽ जाओ, अहाँ भैंस लऽ जाओ, अपने भैंस पिया, लऽ जल्दी जाओ। पिया। नहि नहि कहाँ पर नहि। जाओ? हे, हे, बाबा, आइए गेलै। अपने भैंस लऽ जाओ, अपने भैंस लऽ जाओ कनिया। अपने हमरा दूध दही नहीं चाही। अपने के बुढ़वा नहीं मोटात, अपने जे मेटा सेठ नहीं पियाबियो। चलू, भैंस। पंडित गेलै, पंडित भैंस गेलै। देखाउ। भैंस देखाउ। हाँ, भैंस। भैंस लए लिअ। भैंस कहना अहाँ छलू लऽ ने। जाओ। हमरा भैंस लए कऽ जेबै। हमरा नहि गुदाइन छै। राम खेलन बाबू, अपने भैंस लऽ जाओ कनिया, अपने भैंस लऽ जाओ। चलू, भैंस देखाउ पहिले, चलू। भैंस चलू, हमरा दए दे। जी जी, भैंस अहाँके चरे ले गेल छै। एकटा अपने बात भैंस। इहो कहि दै छी। जी। आइ दिन सँ जी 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 ककरो हजुर हजुर गाँव समाज में नहीं ठकबै। नहीं, ठके वाला काम नहीं केलिए। नहीं ठकबै। दिन के डकैती क्या अहाँ लड़के तऽ- हम नहि ओते अहाँ 100 भैंस पाँच के बुझै दूध छी। खा कऽ जी, हमर जी। ससुर मोटेतै। भाई तऽ जी, जी, कन्या जी। हमर बीत गेल रहै जे नहि हमरा ई मोटेतै। बात नहीं कहल। मोटेतै, जी, नहीं जी। बुझै वाला के हाँ, हाँ। ठकि लेलिए। ओहो, हमर एहन काम नहि हमर करब। जनउओ छटक लेलिए अपने सब। चलू पहिने भैंस। अरे दुआर बाप रे। पर भैंस छै, चलू लए जेबै, छोड़ू एकरा, चलू। जाओ जाओ, लोभी के लिए लेकिन सपरले नहीं बेचारा। अकर कनिए बहुत बुझे वाला, लेकिन ब्राह्मण के एना नहीं केना चाही, तैयो से भए गेलै। खैर, कोनो बात न, ओ अपन सामान लऽ जाओ। हम एहि दिन से नमस्कार, हम एहि दिन से ई काम नहीं करब। हम मनोज कुमार चतुर्वेदी, हम एहि मैथिली ढोला से जुड़ल लोग और हमारे दुगो साथी नीलम जी और हरिराम जी, यदि अपने सबके ई हमर मैथिली कॉमेडी यदि अपने सबके बढ़िआँ लागैए तऽ की कहै छै, ओहिपर जे छै से कमेंट करू, सब्सक्राइब करू, जाहिसँ कि हमरा सबके ई आओर उत्साह बढ़े और बढ़िआँ है। ओकर बाद ई हमर साथी नीलम जी की कहैके लेल चाहै छै, ओ कहै। प्लीज, हम कहै लए चाहै छी, यदि सब्सक्राइब करबै, कमेंट जरूर करबै, प्लीज, उएह हम कहै लए चाहै छी। मगर एकटा चीज अहाँ सब ई बुझि लिअ, हम नमस्कार करिके कहै छी, गोर लागि कऽ कहै छी, देखला वीडियोके फेसबुकमे अहाँ सब प्लीज नहि डालब, ओहिके लेल हम नमस्कार करै छी। जब सबसँ बढ़िआँ भेल हैत हमरा सबके कॉमेडी, सबसँ सुन्दर लागल हैत देखैमे आओर सुनैमे, मनोरञ्जनमे जे कोनो किसिमके बाधा हेतै, दिक्कत हेतै, तऽ जरूर हमरा सबके खबर जानकारी करबै आओर शेयर करबे टा करबै। कोनो भी हालतमे शेयर करबे टा करबै। ई दू सब एहिठाम हम अन्त करी। हमें हरे राम मंडल। हम नीलम कुमारी यादव जी, नमस्कार।